नमस्कार, प्रणाम। हमर कविताक शीर्षक अछि भ्रम, मौन आ प्रेम। तऽ सुनी। जखन आँखि सिसकैत अछि तखन नोर मात्र पीड़ा नहि होइत, ओ सत्यक धीरे धीरे प्रकट होयब होइत अछि। हम ओहि क्षणमे किएक नहि कहलियै, ई प्रश्न अहाँसँ बेसी हमरा स्वयंसँ पुछाइत अछि, किया तऽ कखनो कखनो मौन प्रेमक नहि, डरक भाषा होइत अछि। हम अहाँक सोझा छलहुँ, खुला, निर्वस्त्र, बिना कोनो आवरण, मुदा अहाँ अपन सन्देहमे एतेक घेरल रहलहुँ जे सत्य देखबे नहि कयलक, जे सत्य देखबे नहि कयलहुँ। तखन बुझायल, प्रेम दोसराके पाबऽ लेल नहि, अपनाके बुझबाक प्रक्रिया अछि। अहाँ व्यंग्य देलहुँ आ हम पीड़ा लेलहुँ, मुदा समय सिखेलक जे चोट देनिहारसँ बेसी ओहि चोटके हम कतेक अर्थ दैत छी से महत्वपूर्ण होइत अछि। हमर आग्रहक फूल जखन झड़ि गेल तखन बुझायल, फूलक मोल ओहि हाथमे नहि जे तोड़ैत अछि, ओहि मनमे अछि जे उगबैत अछि। हम बाट देखैत रहलहुँ आ अहाँ चुप्पी देलहुँ। तखन बुझायल, प्रतीक्षा हमर निर्णय छल, अहाँक दायित्व नहि। धीरे धीरे ई स्पष्ट भेल जे किछु लोक हमरा छोड़ैत नहि, हमरा भीतर एकटा अर्थ छोड़ि जाइत अछि। ओहि दिनसँ हम बुझऽ लगलहुँ, प्रेम अधिकार नहि, अनुभव अछि। ओ अपन होइत अछि। जखन ओ अपन नहि रहैत अछि, अमावस्याक राति आ दीपक भ्रम, ई जीवनक रूपक अछि। ई जीवनक रूपक अछि, किया तऽ उजास देखब आ उजास होयब दुनू अलग बात अछि। हे मोहन, अहाँ किछु नहि केलहुँ, मात्र हमरा हमरासँ मिलाबि देलहुँ। आ आब हम नोरके पीड़ा नहि मानै छी, ई आत्माक शुद्धि अछि, किया तऽ जखन भ्रम टूटैत अछि तखन प्रेम समाप्त नहि होइत, ओ रूप बदलैत अछि आ अन्ततः ज्ञान बनि जाइत अछि।